तकर बाद कनि दिनका बाद फेर विवाह दान भऽ गेलै। नहि सॉरी, कनि हम आगू बढ़ि गेलहुँ। ओहिसँ जी बाद जी मे जे छै से फेर जखन इंसान के अथी होइ छै तऽ कनि पाइयो कमाई के आशा बढ़ै छै। हमरा लागल जे शायद हमरा एहि जी लाइन मे जी सफलता नहि भेटत। भेटत तऽ हमरा नहि लागल भेट जे भऽ सबसँ सकै पहिले छै। एहि मे हमरा सफलता नहि भेटत, तऽ हम चलि गेलहुँ फरीदाबाद अपन पीसा लग कमाइके लेल। अच्छा। तऽ हम जयश्री कैसेट कंपनी के मालिक छथि, बहुत नीक कलाकार छथि, गायक छथि, आदरणीय पुष्कर भैया। ओ हमरा फोन केलथि जे अहाँ कतऽ छी? तऽ हम कहलियै जे हम जे छै से दिल्लीएमे छी, तऽ अहाँके हम कैसेट बनबऽ चाहै छी। ओहिसँ पहिले हम दूटा कैसेट बनेने छलहुँ, जाहिमे डीलर छथिन रामकरण भैया, हुनकर बहुत बड़का सहयोग छलनि, लेकिन ओ कैसेट सब जे चलबाक जी चाही से नहि चललै, कंपनीये बंद भऽ गेलै। तऽ ओतऽ हम 1 महीना रहलियै, तकर बाद ओ एलखिन और छोटकी भौजी कैसेट जे छै से हम ओतै जी गेलियै। आलोक रंजन पप्पू भैया ओहि गीत के लिखने छलखिन। बहुत रास गीत अपनो लिखलियै, बहुत रास और आदरणीय सरस जी के गीत सब छलनि। साहिल भाईजी, हमरा याद यऽ छोटकी भौजी कैसेट के टाइम में ऑडियो वाला कैसेट चलै छलै, ओ रील वाला, ठीक छै? हमहूँ सब छोट छलियै और हमर बड़का भाईजी छथिन, जुड़ल हेथिन लाइव में, चंदन झा जी भाईजी छथिन हमर, ओ बड़ा फैन छलथि अहाँके। ओहो टाइम में कैसेट सब लऽ कऽ अबै छलखिन और बहुत तरह के ओ कैसेट ओना घुमा घुमा के आदमी देखै छलै। बाद में यूट्यूब सब एलै, ओहि हिसाब से ओ दौर में माधव भाईजी के ओ जे गीत छै अखन तक दिमाग में घुसल छै भाईजी, एकटा छाप छोड़ि देलकै। ई हमहूँ समझै हँ छी तऽ ओहि छोटकी समय भौजी मे गीत ऑडियो जे छै कैसेट आबै अहाँके। छलै। जी भाईजी। तऽ जखन हम छोटकी भौजी कैसेट बनेलियै तऽ तकर बाद ओ रिलीज भेलै। तकर बाद ओ डीलर जे छथिन रामकरण भैया, ओ फोन केलखिन जे कतऽ छी? हम कहलियै हम तऽ दिल्ली मे छी। बाप रे बाप, कैसेट तऽ बोरा के बोरा बिका रहल छौ, जल्दी आ। फेर हम आबि गेलियै। फेर हम आबि गेलियै, तकर बाद जे छै से आदरणीय फेर फेर हम अपन गुरुए जी लग गेलहुँ, एम्हर उम्हर कतहु नहि गेलहुँ। एहिना जिंदगी के सफर चलैत रहलै। फेर एकटा भाईजी अहाँके गीत जे हमर माँ बचपने से मतलब सुनबैत अबै छै, एहन सुन्दर ने कोनो धाम यो भैया, ठीक छै? उएह गीत जी पहिलुक जी छै जी जाहिसँ हम माधव भाईजी के ओ चिन्हलियै। ओ ठीक छै, ई ओ गाना हम गीत हमेशा हम सुनै अपन छियै। ओकर की छै भाईजी, स्टोरी ओ गीत बतबियौ। ओ गीत हम अपने लिखने छी। जी आ ओहो दिल्लीए मे लिखने छियै ओहि समय मे। जी, गजब के गीत छलै भाईजी, गजब के ओ जे छलै। जी तऽ भाईजी, अहाँके पहिलुक स्टेज शो याद यऽ, जतऽ अहाँ पहिलुक बेर माइक पकड़ने हेबै, ओ जगह याद यऽ अहाँके? बिसरि रहल छी हमरा। बिसरि रहल छी? याद कतेक नहि अहाँ यऽ सोच करने छियै भाईजी। हम अहाँ से 3 बेर मिलल छी। हम अपन अथी सब जनता के बता दी, गारा टोल हमर गाम भेल, 2016 या 17 के दुर्गा पूजा में अहाँ ओतऽ परफॉर्म करने छलियै। अहाँके गारा हम ओतऽ टोल हम मौजूद गेल छी। छलहुँ। जी जी जी। हूँ। हँ, ओतऽ अहाँके पहिलुक बेर देखलहुँ। 2 साल पहिले सरस्वती पूजा धीरज नगर में देखलहुँ और एक बेर विद्यापति समारोह जे होइ छै गड्ढा कॉलोनी में। 3 बेर अहाँके देखै के मौका भेटल यऽ भाईजी हमरा आ तीनू बेर मतलब अहाँ से और क्लोज भेलहुँ। ओहि टाइम हम मतलब एज ए ऑडियंस अहाँके देखै छलहुँ और अखनो एज ए ऑडियंसे छी, कियाकि जे जतेक सवाल छै उएह से कोनो जर्नलिस्ट के सवाल नहि छै, सबटा सवाल छै एकटा आम जनता के। एक आम जनता अपन जी जी स्टार जी के बारे मे की सोचै छै, की समझै छै, बस इएह सवाल सब रहै छै भाईजी। एकटा गाना भाईजी अहाँके बहुत हिट भेलै, 32 लाख एखन व्यू आ बहुत सारा देखली, गाना बहुत जगह अपलोड भेल छै, सुन पगली गे पागल कहैया जमाना। ई गीत हमरा लगैया कि हमर 2.5 साल के भतीजी छै, अहाँके फोटो भेज देब, तोतराइ छै, दिल्लीए मे रहै छै आ ओहिके बावजूदो ओकरा मैथिली सिखेने छियै हमसभ। ओ गाना अखनो गबैत तुन पगली गे कऽ कऽ। तऽ भाईजी, ई गाना के पाछु बताउ, ई गाना के की छलै कहानी? देखियौ, ई गीत जे छै से दिल्लीए मे जे छै से गंगा कंपनी मे ई गीत हमसभ सुनलियै आओर हमरा सबके नीक लागल। तऽ ओहि समयमे एहन ट्रेंड चलै छलै जे कनि गीतके एम्हर उम्हर कऽ कऽ जे छै से अहाँ मैथिलीमे गाबि सकै छी। तऽ ई गीत जखन बनलै तऽ अहाँके जे छै से हम जखन मंच पर ओ जखन रिलीज भेलै तऽ एक दिन मे एकर व्यू भेल छलै 5000 24 घंटा मे। तऽ हम कहलियै नहि चललै, इहो गाना नहि चललै। तऽ एहि दुआरे कि 2010-12 के बाद, 12 के बाद हम झमकौआ गीत सब गेनाइ साफ छोड़ि देलियै। 2012 के बाद, मतलब 10 साल से झमकौआ गीत गेनाइ छोड़ि देलियै। तऽ धीरे धीरे जे छै से अहाँ जखन अपन पहचान कोनो एहन रूप मे बनेबै तऽ ओहिके लेल, ओहू के लेल स्ट्रगल करऽ पड़त अहाँके। जे हम नीक नीक गीत जखन गाबि रहल छी तऽ लोक सुनथिन, ताहिके लेल स्ट्रगल करऽ पड़त। और स्ट्रगल हम करैत गेली तकर फायदा भेट रहल छै। एखन हमर जे यूट्यूब चैनल है, जे गीत कोनो भी हम रिलीज करै छियै तऽ सब गोटे बहुत प्यार और आशीर्वाद दै छै। हमर माधव राय एंटरटेनमेंट चैनल पर जे कोनो भी गीत आबै छै ओ अपने देखते छियै। आ सब पाबनि के, सब त्योहार के गीत सब ओहिमे डालै छियै। तहिना चललै। तकर बाद फेर जखन प्रोग्राम से ओ गाना हिट भेल छै, प्रोग्राम में जखन ओ गीत दुर्गा पूजा में गेनाइ शुरू केलियै, तकर बाद ओ गाना क्लिक भऽ गेलै। तऽ कलाकार के तऽ हमेशा एकटा गीत के इंतजार रहै छै। ई गाना के रिकॉर्ड छै मिथिला में, अहाँ और जूली जी के मैथिली शायरी के नाम से ई गाना भले कैप्शन में छै एमएमपी द्वारा, लेकिन ई गाना के अंदर सुन पगलिए के गाना छै, ठीक छै। ओकरा भाईजी 1 करोड़ 10 लाख आदमी अखन तक यूट्यूब पर देख लेने छै ई गाना के। देखियौ, हम अपना आप के खुशनसीब बुझै छी कुंदन जी, जे एखन तक के कलाकारी लाइफ में हमरा, हम अपन बात बताबै छी जे हमरा आइ तक जे छै से सबसँ, चाहे ओ कलाकार दीर्घा होइत चाहे ओ श्रोता होइत, हमरा प्यार और आशीर्वादे टा भेटल। हमरा आइ तक जे छै से केओ जे छै से कोनो एहन बात नहि कहलथि। हमरा सब बड्ड मानै छथि, चाहे ओ कलाकार दीर्घा होइत चाहे ओ श्रोता दीर्घा होइत। तऽ हम ई अपना आपके देखियौ, सबसँ बड़का बात की छै कि जखन अहाँके श्रोता, खास कऽ के श्रोता, ओ मानता तखने ने अहाँ कलाकार। तऽ हम ई सब दिन अपन व्यवहार एहन बना के रखलहुँ जे हमरा सब मानैत। आ रुपया पाइ सबके नीक लागै छै, एहन बात नहि छै जे खराब लागै छै। रुपया कमेनाइ तऽ नीक सबके लागै छै, लेकिन हमरा पता नहि ओहिसँ बेसी प्यार बहुत नीक लागैया। हमरा मानब ने तऽ बड खुशी हमरा होइया। आ हम एहि पाछू पड़ल रहब जे कुंदन जी हमरा केना मानैत। भाईजी देखो, सबके गीत जे छै अपन विद्यापति जी के गीत, ठीक छै, और अपन पारंपरिक गीत, लोकगीत, झमकौआ गीत हिट रहै छै। ओहिमे माधव भाईजी एकटा फौजी भैया गीत हिट भेलै और ऑलमोस्ट 1 मिलियन व्यू गेलै। 26 जनवरी अबै वाला छै। अहाँके ओ गीत, अहाँ तऽ ओहिनो देशभक्ति गीत जहन स्टेज पर गबै छियै तऽ लागै छै सीना जे छै ने आब डायरेक्ट की कही, मतलब फीलिंग में आदमी डूबि जाइ छै ओहिमे। तऽ 26 जनवरी ओ गाना जे अहाँ बनेलियै ओकर पाछू की कहानी भाईजी? फौजी भैया जे गीत अहाँ बनेलियै ओकरा ऑलमोस्ट 1 मिलियन व्यू होय वाला छै, 10 लाख आदमी तक। एहि गीत के जे छै से राधे भाई बनेलखिन। राधे भाई जे छै से हमरा फोन केलथि जी जे ई गीत हम बनेलियै हन जी। हम जखने सुनलियै शुरू केलनि तखने हमरा ई गीत हृदय के छूलक जी। और ओहि गीत के हम गेलियै और सब खूब सुनलखिन, एखनो सुनि रहल छथिन, अखनो सुनि रहल छथिन। और एकटा हमर माँ के फेवरेट गीत छै भाईजी, यदि अहाँ 2 लाइन गुनगुना देबै, जोगे मैया, ठीक छै। ई जे गाना जे छै, हमर माँ जे छै ऑलरेडी सिंगर छथिन, ओ घर हाउस वाइफ छलखिन, पिताजी के देहांत बाद हमरा सबके पढ़ाई पर ध्यान देबऽ लगलखिन। तऽ भाईजी एगो चीज हम अहाँके गीत गबै छथिन, एगो चीज हम अहाँ और जे केओ भी लाइव देख रहल छियै तऽ हुनका सबके हम कही कि हम अहाँ सबके कमेंट नहि देख रहल छी, तऽ ताहि दुआरे हम अगर किनको कोनो जवाब नहि दैत हैत तऽ ओहिके लेल क्षमा प्रार्थी। आइ हमरा सबके खाली गप्पे सुनू और जी भाई, बाकी फेर हम जखन एबै फेसबुक लाइव पर तऽ सब गोटे से बतियाब। तऽ जहिया से हमरा बिसरले गे मैया, अजय जी एहि गीत के रचना केने छथि। जी जी जी। जहिया से हमरा तू बिसर लगे मैया, जिंदगी भेलै सुनसान गे, जोगे मैया ई की केले, जोगे मैया ई की केले, हमरा बना देल आन गे, हे गे मैया गे हमरा बना देल आन गे। जहिना शरीर ई प्राण बिना माँ, तहिना जीवन तोहर बिना माँ। जहिया स तू अनठेल गे मैया, जिंदगी बनल बेईमान गे। जोगे मैया ई की केल, हमरा बना देल आन गे। वाह भाईजी वाह। आ रिकॉर्ड छै मिथिला के बात कुंदन के साथ के 284 के रिकॉर्ड छलै व्यूअर्स के। आ भाई सब रिकॉर्ड टूटि गेलै अहाँके एला के बाद। भाईजी एकटा चीज और छै कि अखन भाईजी अहाँके अबै वाला प्रोजेक्ट अहाँ हम आइ जे गाना जे अहाँ देलियै हँ जी भाई 280 आदमी अखन देख रहल छथि अपने सबके। तऽ भाईजी एकेटा चीज हम कहि रहल छी, अहाँ जे आइ गाना जे रिलीज करलियै ओहिमे अहाँ संगीतो देने छियै, कियाकि हम पूरा यूट्यूब पर चेक करलियै कि म्यूजिक डायरेक्टर के छथिन, तऽ भाईजी अहीं के नाम छै। तऽ अहाँ जे अहाँ बहुत सारा गीत में संगीत देने छियै, बहुत सारा गीत में अहाँ राइटर के सेहो हेल्प करै छियनि। तऽ भाईजी अहाँ तऽ बहुत प्रतिभाशाली छी। अहाँके अबै वाला प्रोजेक्ट सब की छै मिथिलावासी के लेल, कि अहाँ अखन आगू में और की की प्रोजेक्ट सब आनि रहल छै पूरा मिथिलावासी के सामने? नहि देखियौ, सबसँ बड़का बात की छै कि राइटर के हम कोनो हेल्प नहि करै छियनि। राइटर देखियौ की होइ छै कि जखन एकटा टीम वर्क रहै छै तऽ अहाँके कोनो गीत पर कोनो मानि लिअ जेना हमही कोनो गीत गाबि कऽ भेजै छियनि कनि सुनियौ, आ हुनका अगर बुझेलनि कतहु जे माधव जी कनि माधव कनि एकरा एना नहि एना गाबि देतियै, तऽ हम ओकरा गाबैके प्रयास करै छियै। कवि के तुलना नहि भऽ सकैया, कियाकि तऽ खास कऽ कऽ मैथिली जे मानि लिअ जिनकासँ हम गीत लै छियनि तऽ हमरा पर तऽ ओसभ बहुत बड़का उपकार करै छथि, नो डाउट। कियाकि तऽ अपन समय खर्च कऽ कऽ हमरा लेल गीत लिखै छथि, आ हुनके गीतक बदौलत जे छै से हम जे छै से ठाढ़ छी आ हमरा लोक सुनै छै। मैं हुनके गीत लिखल गाबै छियै तखने तऽ लोक हमरा जानै छै, तखने तऽ लोक हमरा चिन्है छै। हँ, बातचीत भऽ सकैया कोनो चीज के बारे मे जे एना ने एना नीक हेतै, एना ने एना ई हेतै, तऽ ओ अलग चीज छै। तऽ गीतकार तऽ मानि लिअ जीवन मे बहुत बड़का रहलै बात संगीत के। जी जी जी। हँ, रहलै बात संगीत के, तऽ सच बताबी हमरा ज्ञान के बहुत अभाव है, बहुत ज्यादा। तहन सीखैत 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 अपन अनुभव जे छै से जे कनि मनी रहैया ओकरा हमरा बुझाइत रहैया जे एहिमे आओर नीक भऽ सकै छलै, एहिमे आओर नीक भऽ सकै छलै। लेकिन छै कि जे कनि यूट्यूब के माध्यम से कनि इहो देखऽ पड़ै छै जे की आमदनी एलै, कते एहिमे हम खर्चा करियै, तऽ ई सब चीज देख कऽ करऽ पड़ै छै। आ जे कोनो मानि लिअ प्रोफेशनल जे संगीतकार छथिन ओ जे संगीत दऽ देथिन से हमरा सब बुते थोड़े भऽ सकै छै। तऽ तहन तऽ चलू जेना तेना अपन जे होइ छै से। लेकिन भाई अहाँके संगीत बहुत उम्दा छै, भले अहाँ अपन तारीफ अहाँ अपन मुँह से नहि करऽ चाहै छी, अलग बात छै। भाई एकटा चीज हम कहि रहल छी, एकटा गाना स्टेज से अहाँके और वायरल भेलै, छोटकी भौजी कऽ के, जाहिमे विकासो भाईजी छलखिन और शायद अनीता झा सुनीता झा छलखिन। ओहि के गाना किछु याद छै भाईजी? ओ बड़ा वायरल गीत भेल छलै भाईजी ओ। हाँ जी जी, ओ गाना किछु याद हेतै तऽ कनि बतेबतियै। हमरा हिसाबसँ ओ जे स्टेज शो छै ओ छै अहाँके विकास जी के अथी शायद मौसी गाँव छियनि, मौसा जी के गाँव जी तऽ नाम छियै। देखियौ हमरा दिमागे पर सुतरि रहल छै, हरदम ओ गाँव के नाम याद रहै छै, एखन हम बिसरि रहल छियै। जी जी जी, कनि बिसरा रहल यऽ, हरदम याद रहै छै, कोनो बात नहि भाईजी। हाँ जी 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 जी, हम कनी काल के बाद अहाँके बता देब, दिन जाकि याद आबि जायत तऽ ओ। हाँ बिल्कुल भाईजी, बिल्कुल बिल्कुल जी जी जी। ओ जे छै से अहाँके ओहि जगह के ओ छै, हम दुर्गा पूजा के प्रोग्राम के छलै, और विकास जी के विजय एंटरटेनमेंट जे छै से पर जे छै से ई रिलीज भेलै। ओहि पर गाना बहुत बड़का हिट। सोचे देखियौ कोनो भी गाना अगर बनाबै छियै हमसब या कोनो भी लाइवे प्रस्तुति डालै छियै, तऽ ई कखनो उम्मीद नहि कऽ सकै छियै जे ई गाना एना चलि जेतै, ई गाना एना भऽ जेतै। ओ चलै चलै पर बात होइ छै और ओ लोक के जे छै से ओ पसन्द करे के बात होइ छै। तऽ जे पसन्द पड़ि गेल, की कहलहुँ, श्रोता तऽ भगवान होइ छथिन, तऽ भगवान के जे पसन्द पड़ि गेल तऽ ओ जे छै से लोक के नीक लागै छै। ओहिमे किछु कॉमेडी छलै।